आज लोग मोबाइल रखते हैं, मोबाइल रखना तो अच्छी बात है, उसमें फोटो भी रखते हैं, फोटो रखना ठीक है, उसमें गुरु महाराज का फोटो रखिए, भगवान का फोटो रखिए, संत का फोटो रखिए, माता पिता का फोटो रखिए, पूरे परिवार का फोटो रखिए, प्रधानमंत्री का फोटो रखिए। बहुत शौक है ऊपरे में पत्नी का फोटो रखिए, देखते रहिए। आज लोग जो मोबाइल रखते हैं रंग बिरंग के फोटो है रे बाप रे, एकरो चेहरा लागे जो कच्चा रसगुल्ला रंग। विचार कितना फीता उतर गया लोगों का। मोबाइल रखते हैं ठीक है, लेकिन संत भगवान का, माता पिता का, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, जिला परिषद, गांव के मुखिया जो हैं उसका फोटो रखिए, उसका नंबर रखिए, जो वक्त आने पर उनको फोन कीजिए, वो आपको मदद करेंगे। विचार कीजिए, जैसा तैसा फोटो नहीं रखिए। भगवान राम दुनिया को शिक्षा देते हैं, अपना पत्नी के निहारो मुखड़ा। भगवान राम देखा सीता जी को, बात किया शूर्पणखा से। कबीर साहब कहते हैं अपना पिया के निहारो मुखड़ा। ये मन को कंट्रोल करना होगा। लेकिन कुछ लोग ऐसे हैं, एक आदमी पत्नी के तोरो मुँह जे छौ न लागे छौ रोड रोग यल कतरा रहे। पति के लिए तोरो मुँह लागे छौ रोड रोग यल कतरा रंग। पत्नी के लिए हमरो देहेन करिया छै, हमरो विचार करिया नियन छै, संत मत से दीक्षित छियै, 4 बजे भोर में जगी जाय छियै, सास बग बोढ़नी ने पकड़े देने छियै, दांतों में साड़ी ने चिबेने छियै, बिना मुँह झाँपलो दुआरी पर नहीं गेलो छियै, हमरो बोली ससुर भैंसुर नहीं सुनने छै, दाल तरकारी नहीं बचे छै, नीमक रोटी खा लै छियै, तोरा कहिए उल्हनो नहीं देने छियौ, हमरो देहेन करिया छै, विचार ठीक छै ने। पति कहलकै नहीं नहीं विचार उचार ठीके छौ, मुँहो के कटिने मुखड़ा बढ़िया नहीं छौ, मुँह तोरो लगे छौ रेलो डिब्बा रंग। पत्नी कहलकै हमरो मुँहक नक्शा तुरते तुरते बदली जाइ छै, आँय मुँह लागे छै रेलो डिब्बा, तोरो फज्झति करबहु, देखो याय फज्झति करबहु। पति बैठलो रहे 50 आदमी बीच में, पत्नी बेटा सिखाय देलकै जो बापो कहे मार पीबिल तो मार ठंडा गेली, जोन बापो कहे मार पियला। छोटो बच्चा रहे कहिए देलकै बाबू हाउ कीरा माय बोला छल मार पियला। सब लोग कहलकै भौ महाराज जाते लेल है महाराज, एते तऽ डरम चाउर छन मार पिए जो भौ महाराज कंजूस आदमी ने तऽ खा पियो महाराज पेट बजे ने दुनिया चलो जो मार पिए जो है। आ वह कहे हो मार नहीं पिए छियै, लोग कहलकै मार नहीं पिए, हम बेटा वो नहीं एलहुँ, कहे जा मार पिए ले। पूरा फज्झति अंगना एले पत्नी के दियौ लाठी। मुखिया जी रहे, वर्तमान मुखिया रहे, पूर्व मुखिया रहे, जिला परिषद रहे, वार्ड सदस्य रहे, शिक्षा मित्र, आंगनबाड़ी, पोलियो पिलावला प्रमुख, उप मुखिया, आशा ममता, हमें मार पिए छियै। पत्नी कहलकै अपना नमे लाज लगे छौ, हमरा के ने के वो मुँह लगे छौ रेल डिब्बा। आ पति के मारा लगी तो के बचे, तो पत्नी के मार हो जाए, मारबे करो। वही जेराम जाय कहबौन कि थरिया में मार देम तनटा देरी होले तो हमरा मार ने। पति कहलकै धौ तोरी जो चासलो जो से मरबैये भाई पकड़ी जो अब रे लोग डिब्बा नहीं है। जीवन में चाहिए एक दूसरे का सम्मान करना चाहिए, परिवार में मेल से रहना चाहिए। आप परदेश जाते हैं, परदेश जाना ठीक है, मेहनत मजदूरी करने के लिए जाते हैं या सर्विस है ड्यूटी पर जाते हैं, अच्छी बात है, लेकिन कम से कम 2 महीना, 2.5 महीना, 3 महीना तक में घर जरूर आइए। अपने बाल बच्चा पर भी ध्यान दीजिए। कुछ ऐसे सब लोग हैं कि पंजाब है 1.5 साल रही जाए, यही बेन करते, ऐसी बात नहीं है। वहां से 2 महीना 3 महीना में कम से कम एक बार घर आइए, बाल बच्चे पर भी ध्यान दीजिए, आपके बच्चे पढ़ते हैं कि नहीं पढ़ते हैं, कैसे रहते हैं। इसलिए पति का धर्म है, परदेश जाते हैं ठीक है, लेकिन बाल बच्चे को देखने के लिए कम से कम 2, 2.5, 3 महीना तक में घर आइए। एक आदमी तो नहीं रही जाए। एक बहन जी पति के फोन करे कि 2 साल भै गेलै, कम से कम आबो न। पति कहलकै जैबै हम घर, 300 टका रोज छुट्टी लो जी। कहलकै 15 दिन के लिए आबो, चलो जी हो, हम छठ पर्व करै छियै। पति कहलकै करे छठ पर्व, तोरा छठे पर्व सूझै छौ, 300 टका रोज कमबै छी। कहलकै घर नहीं अयबो, पर्व त्योहारोमे नहीं अयबो तऽ केकरा लए कमबै छौ, कथी लए कमबै छौ, बालो बच्चाके तऽ देखबो। कहलकै ना, छठोमे नहीं जेबो, तब होलीमे जेबो। बेचारी छठ पर्वमे पति जे नहीं आबे लगले काने। आहा, बाहरे से घरवा जब ना, बाहर से घरवा जब ना आई भी ये बलाम जी। छठ घाट केकरा संगे हम आई भी ये बलाम। छठ घाट केकरा संगे हम आई भी ये बलाम। बाहर से घरवा जब ना, बाहर से घरवा जब ना आई भी ये बलाम जी। छठ घाट केकरा संगे हम आई भी ये बलाम। छठ घाट केकरा संगे हम आई भी ये बलाम। बेचारी कहें छठ घाट केकरा संग हम जाइबे बलम जी। आहा, बाहर से घरवा जब ना, बाहर से घरवा जब ना आई भी बलम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइबे बलम। छठ घाट केकरा संगे हम जाइबे बलम। केकरा से हम पिसवाई धोवल गेहुआ, केकरा से हम किनवाई नारियल नेमुआ। केकरा से हम पिसवाई धोवल गेहुआ, केकरा से हम किनवाई नारियल नेमुआ। एक ना रुपया घर में, एक ना रुपया घर में दिहले छठ घाट केकरा संगे हम जाइए बलराम जी। छठ घाट केकरा संगे हम जाइए बलराम जी। सज्जनों, इसलिए जीवन में चाहिए परिवार में मेल के साथ रहते हुए सत्संग भजन से जुड़ करके रहें। समय काल से अपने परिवार बाल बच्चे पर भी ध्यान दें, शिक्षा पर भी ध्यान दें। आइए हमारे राम